नहीं मानली तऽ सोच ली हमरे नहीं शेर बन के जिए के हो शेर गीदर नहीं बने को हो बिलाई नहीं। ई की कर रहल छी? मालिक, कोनो कमी नहीं छै आ जरूरत भी नहीं छै। आ तू डरा गेला? तोरा हम दारा सिंह बनवे ला चाहे छलो कि कखनो दादा पर कोई हाथ उठेते त पोता लाठी लके खराब हो जाए। पोता, अखने से हम तोरा लठैत बना रहल छो, लठैत। अरे हम भेलिए जमींदार, जमींदार, वो भी पूरा गांव के, पूरा टोला के, पंचायत के, प्रखंड के। तहिना तूहू जमींदार बनिहा, जमींदार। जहिना 500 हजार लेबर मजदूर के खटाबै छी अपना खेत पथार में आ शोषण दमन करै छियै, तेनाहिते तूहू करीहे, बढ़ि के लठैत बनिहा। ताहि दुआरे अभिये से तोरा लाठी हाथ में थमा रहल छियौ, बुझलिही? आ हमरा नहीं तऽ नहीं अथी करीहे। अरे हमर बाप दादा ने गांजा भांग पी के, दारू पी के जमीन सब बेच देलकै, लेकिन अखनो ओकर अंश अभी जिंदा है, जिंदा। केकरो गांव घर में नहीं बस चले दै छियै आ नहीं कहियो चलतै, एहि दुआरे कि हम पुरने रीति रिवाज पर अखन भी चलि रहल छियै। आ जे भी हमरा से जन मजदूर मुंह लगावे है तकरा ई चप्पल के नीचे मसल दै छै चूटी के तरह। पोता, तू चिंता मत कर, आब तोरा हाथ में लाठी ने बंदूक थमे, वो बंदूक, ताकि कोई भी चिड़िया या कबूतर अपना खेत में बैठते फटाक सन गोली मार दे के सार के, बुझली ना? एकदम लठैत बन के रभी ना। आँय? आ दादा जे जे कहतो तेकर बात मानबही ना? हाँ, आ नहीं मानली तऽ सोच ली हमरे नहीं शेर बन के जिए के हो शेर, गीदर नहीं बने को हो बिलाई नहीं। हम सब जहिना राज करते लिए हन तहिना राज करते एबै, हमर सबके वंश कहियो खत्म होय वाला नहीं है। मालिक, गोर लगै छी। कहली कि बन वाला पाइ छलैया से दितियै के। किनकर कन्या भेलियै यहाँ? भिखारी के। भिखारी के पुतोह भेलियै कि बेटी भेलियै? ना, हुनकर कन्या भेलियै। अच्छा, भिखारी के कन्या भेलियै? हाँ। अरे भिखारी बियाह कऽ लेलकै, हमरा एको बेर कहबो नहि केलकै। बाप रे बाप, तऽ भिखारी केहन फटल पुरान नहीं तऽ लगै है, गाड़ी खुट खुट लगे है, तकर बहु कते सुंदर है। ई अनहरा के हाथ में बटन कहाँ से लग गेलै से नहि जान। हाँ, की कहलियै तऽ कुछ? कहलियै ओ 3 दिन के बन वाला पाइ छी से दऽ दितियै ने, कनि घर में किछु घटल छी, किछु किछु तऽ लाबऽ के छै। बोइन वाला पाइ? हाँ। अरे तऽ अहाँ कैला कष्ट केली? अहाँ हमरा एक बेर फोन कऽ देने रहिती, अहाँ सन सन सुंदर नारी के तऽ हम घर पर पहुँच के पैसा दऽ दै छी। केहन बात कहै छी मालिक, अहाँ मालिक छी। अरे मालिक छियै तब ने नीक काम हम करै छियै। नौकर चाकर जन मजदूर के है, अहाँ पाइ जेबै पहुँचाबऽ, किछो से किछो बजै छी मालिक। अरे हमर तऽ ई जनता के सेवा केनाइ हमर फर्ज है। आँय, जन मजदूर के सेवा नहि करबै तऽ फेर हमरा में केना खटतै, केना काज करतै? सुनू ना, कते पैसा है? उठू उठू, एनी आउ, दूर आउ। अरे हमरा अहाँ मालिक नहि समझू, बुझलियै? जेहने अहाँके भिखारी तेहने बुझियौ हम। ई की बजै छै? हाँ, ओकरा हमरा में कोनो अंतर नहि राखू, बुझली? आ दिल खोल के घूंघट कथी ला तानै छी? एकरा हटा के रखू घूंघट के। कते पैसा बाकी है? 450 भेलै। 150 रुपैआ ने रोज दै छियै। हाँ हाँ, 150 दै छियै। 450 3 दिन के भेलै, तऽ कहलियै कि कोटो उठाबऽ के छी आ हुनका अपनो खोखी होइ छै, बोखार लगै छै, ताहि लेल कहलियै दबाइ उबाइ लऽ लितियै आ घरमे किछु घटल छै ताहि लेल। अच्छा, ताहि दुआरे आइ बुझाय कामो पर नहि आयल हन? ना, काम पर आइ 2 दिन हमही गेलियै, आइ नहि गेलियै यऽ। कहलियै आधा बेला से खरीद देब जाके, आ हुनका लग आदमी एकटा चाहिए ने, मन खराब छै ताहि लेल। सुनू ना। हाँ। कोटा उठावे के जे बात रहि गेलै। जी मालिक। तऽ अहाँ जाउ आ फ्रीए में अहाँ कोटा उठा ली। एक बेर सिर्फ हम फोन घुमा देबै ना तऽ डीलर अहाँके घर पर पहुंचा देत। अरे जमींदार छियै जमींदार, कोनो अरे गरे नहि छियै। थाना पुलिस कोर्ट कचहरी के हम उंगरी पर नचेने रहै छियै। ओ तऽ बुझै छियै मालिक, लेकिन कते दिन, लेकिन बदनामी हुअ लगतै ना, कहतै कि जे मालिक की बात छी जे भिखारी के कनिया के सुनू चाहे ना। भिखारी के घर में कोटा भेजबबै छी। हाँ, अहाँ जे दूध हमरा उठौना दऽ दितियै तऽ कते नीक रहितै। दूध उठौना एक बाछी छी, आ बाछी के 4 साल से पोसै छियै मालिक। एहि बेर तऽ पालो खेने छी, लेकिन दूध कहाँ कतऽ से आन के दियौ अहाँके? नहि होइ छी। अरे अहाँके माल न पाल खेने है? हाँ। महींस तऽ दूध दै है ने, उहे वाला दूध हमरा दऽ दिया उठौना पिए ला। मालिक, केहन बात करै छी? उठौना के बात नहि करियौ। अगर हमरा लगहर माल रहिती मालिक, तऽ अहाँके हम ओहिना दीती हम पियला दूध। अहाँ मालिक छी, अहाँके जायदादमे हम खटै छी, हमरा सात पुरखाके दिन जाइ छी आ दिन पूर्वज से कटैत आ रहल छी। सुनू ना। तऽ अहाँ महींस तऽ नैहरा पठा देलियै मालिक। अच्छा, नैहरा पठा देल, कोई बात हाँ। नहीं। हमर गाय जी है, हाँ। पिछले महीना में बियले हन। ए। एते एते थन है, आ पता है, 5 लीटर सुबह 5 लीटर शाम दूध दै है। तब तऽ दूध अहाँ चाहब तऽ माल खोल के लऽ जाउ ने अहाँ खुट्टा पर, अपना खुट्टा पर। नहि मालिक, रह दियौ, वएह बाछी जे आब। सुनू ने कनिया। मालिक, की की करै छी अहाँ? कुछो नहि करै छी। अरे अहाँ कहबै तऽ 10 कट्ठा जमीन हम अहाँके नाम कऽ देबै आ भिखारी के नाम कऽ देबै। नहि, हमरा नहि चाही। सुनू ने, हमरा बात हम कहू अहाँ से? हाँ। अहाँ बड़ सुन्दर लगै छी, एकदम खूबसूरत स्मार्ट लगै छी। जखनी से अहाँके देखलहुँ हन, हमरा मनमे कुछ कुछ होय लागल। मालिक, अहाँके अहाँ सब जैसन बाबू साहेब के अंदर में, मालिक के अंदर में हमर सात सात पुरखा कमाइत खाइत चलि रहलै, सात पुरखा के दिन कटैत चलि रहलै, लेकिन एहन कहियो नहि भेलै। अहाँ आइयो के दिनमे एहन सोचै छियै जे गरीब छी दू चारि गो सेहे अहाँ लग झुकि सकैए। हमरा सङ्गे अहाँ गलत कऽ सकै छियै, लेकिन दोसर ककरो सङ्गे नहि कऽ सकै छी, किएकि सब एक रङ्ग नहि छै एखनके समयमे। अब बाबू साहेब सबके समय चलि गेल। सुनू ने कनिया, हम अहाँके कुछो थोड़ी करै छी, बस इहे कहै छी कि अहाँके जरूरत पड़त ने पाइ कौड़ीके तऽ हमरा लग चलि आयब। 5000, 10,000, 50,000, 1 लाख ओनाहिते अहाँके दऽ देब, बुझलियै? एना ककरो कोनो अपन देह के मानि नहि दै छै मालिक। 1-2 बीघा जमीनो कहबै तऽ सेहो अहाँके नाम करि देब, बस। मालिक, हाथ छोड़ू। खाली हमरा अहाँ मालिक, अपना बना ई की लिअ। कर रहल छी? अरे सुनू। अरे कथी कहला छियै यहाँ हैं? की करै? तोहर बहू हमरा पर हाथ उठा देलकौ हैं? तोहर ई मजाल जे मालिक पर हाथ उठा देलकौ तोहर बहू? अखने के अखने तू हमर जमीन खाली कऽ दे आ घर बुलडोजर से अखने हम तोड़बा दै छियौ। अरे तऽ तू की केलही जे हाथ उठेलकौ? हैं? की आँय? कहलियै? इहे ने कहलियौ, कनी हमरा दूध पिया दे, दूध उठौना धरा दे। ओहि के चक्कर में हमरा धैले तमेचा उ बात मारलकौ। नहि छै। लेकिन हम छोड़े वाला नहीं छियौ। कौन जमीन हमर खाली कर। उ बात नहि छै मालिक। की बात छियै? सुनू ने मालिक, झूठ बजै छथिन। मालिक के नियत गंदा भऽ गेल छलियै हमरा पर। पहिने तऽ दूध उठौना के गप केलखिन हँ, तकरा बाद जे हकीकत छलियै से कहलियै ये, कियाकि गाय अपन तऽ बाछी गाबने छी, महींस नैहरा पहुँचा देलियै से तऽ बुझलियै ये। आ तकरा बाद ही हमर हाथ धऽ लेलन। हे मालिक, ओ जमाना आब जे छै से अहाँ छोड़ि दियौ, बुझलियै ने? आब जमाना कहाँ से कहाँ आबि गेलै हन। ओ जिम्मेदारी वाला जे छै जमाना आब नहि चलत। ए, चलो हन। भिखारी, औकात में हाँ रह। तू औकात में रहू मालिक। औकात में रह। बाप दादा खटत खटत हमरा दूरा पर तोरा अथी कर, तू हमरा सामने तो अथी करे छरे। आब ओ जमाना चलि गेलै। ज्यादा हिरी भी नहीं हाँ। कर। तोरा ई हिम्मत ए। कि तू हमरा सामने में तू अथी ए, करबे? हमरा मालिक सामने मालिक हैं? मालिक छी तू हैं? मालिक के मारबे? मालिक के मारबो तू नहि, मालिक छोड़ पर देबै। हाथ उठा देलही? हैं? अब जमाना चलि गेलै। के मालिक अखनी हाथे उठलियो देख लही। मालिक पर तू हैं? हाथ उठा देलही? तू मालिक बनै छी? उ एगो समय चलैया हैं? जे मालिक के अंदर में लोग खटऽ जाइ छलैया तऽ मालिक ओकरा 2 कौड़ी दऽ के 4 कौड़ी के शोषण करै छलैया। ओकरा संगे लोग गरीबी से मारल ओहि चीज के कतौ आउट नहीं करै छलियै, कियाकि ओकरा दामन में दाग लागि जेतै। मालिक वाहवाही धऽ के अपन इज्जत लै छलैया। ओकरा ओकरा संगे मौका के शोषण फायदा करै उठबैत छलैया। रहै। ओकरा गरीबी के मौका के फायदा उठबै छलियै। लेकिन अखन आदमी उतना जागरूक, उतना समझदार भऽ चुकल छै कि अपन जिंदगी कतौ बिता सकै छै। तोरा एहन मालिक सबके छोचरा छिछोरा सबके कोनो कमी नहि छै आ जरूरत भी नहि छै, जरूरत। तोरा सब हम देखा देबो, देखा देबो हम तोरा सबके। कोर्ट मलकावा तू की पुलिस देखै? तक हम पहुंचा देबो। बोला तू थाना। जमीन अखरे के अखरे खाली कर, नहीं हाँ। तो बुलडोजर से ढहबा देबो। तू ढाबा। मालिक पर तू हाथ उठा देलही। सरवा तू। मालिक के गिरमाना के तू आइ हाँ। बात याद रखिए, कोनो गरीब के साथ अगर एहन करवाई तो जे अपने इज्जत से प्यार मोहब्बत नहीं करत होते से तोरा कदम में अपन इज्जत राख सकै छौ। हमरा कुल खानदान से ई उम्मीद कहियो नहीं रखिए मलिकवा। बाप रे बाप, साला ई हमर पोतबा कहाँ चल गेलै? पोता रे पोता, देखी सरवा कहीं के रे, तोरा हम लठैत बनावे ला चाहै छौ लठैत, हैं? आ तू डरा गेला? तोरा हम दारा सिंह बनवे ला चाहै छलो कि कखनो दादा पर कोई हाथ उठेते त पोता लाठी लऽ के खराब हो जाए, आ तोरा सामने में हमरा थप्पड़ पर थप्पड़ मारि देलक आ तू टुकुर टुकुर मुंह